रुदला चुनालाल जी एकदम अहाँ लाइव आबि चुकल छी आ ढोरबा जी इम्हर आबि चुकल छथिन ई सब जे छै से कौआ सती हकनी शीत बसंत सबके तैयारी कऽ रहल छै अहाँ सबके लेल किछु किछु अपना मनसँ बना रहल छथिन सुन्दरसँ सुन्दर प्रस्तुति तऽ ई चुनालाल जी एक बेर धुन कहियौ धुन केना अहाँ सब बना रहल छी एकर धुन केना छै एक दू लाइन गुनगुना कऽ कहियौ कनि बुझथिन अरे सुनही रे सुनही रे मंत्री ओहो हो और आगे कहियो ने हाँ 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 अहाँ रुदल छियै हम छियै मंत्री नहीं नहीं इएह अखन हम अपने इएह छी। इएह मंत्री बनतै आ रुदल के एगो दऽ दियौ रुदल भैया है हाँ एगो दऽ दियौ रुदल छियै? हाँ दऽ दियौ एक लाइन कनि बुझियौ दऽ दियौ एक लाइन कनि नहि अबै है तैयो जबरदस्ती लोक बजा लै है। बजा लैया नहि अहाँ रिहर्सल कऽ रहल छियै ने दऽ दियौ एक ओ। लाइन हाँ चलू हूँ आए आचर सा बिगड़ बर मंतरी आ राज मोहबा के आचर सा बिगड़ बर मंतरी आ राज मोहबा के मंतरी रे आ मंतरी रे अभो अभोगिया अच्छा रसायन तन मोर मंतरी आ राजा दरबार में अच्छा रसायन तन मोर मंतरी आ राजा दरबार में रे हम मंतरी रे अभो अभोगिया आ मंत्री हाँ राजा साहेब हमरा राजपाट में रही का तोरा कोनो फायदा नहीं आय जब ठीक से हमरा राजपाट के सम्हाल ले सकै छ तऽ तोरा रही का कोनो फायदा भेलै आय की भऽ गेलै दुइये कट्ठा में ने हम धान अथी उपटा देलियै आँय कथी दुइये कट्ठा में ने धान उपटा देलहुँ और कथी बिगाड़ि देलहुँ अहाँके राजपाट के रे तोरा हम धान उपटाबै ला रखने छौ राज में आय राज के जे सारा काज बात तोरा देखे के चाही कहाँ पर की है आ कहाँ पर नहीं है लेकिन एहि बात के तू जे है कनिको दिमाग लगाबै छी तऽ दर्शक बंधु देख रहल छी अखन ई रिहर्सल चलि रहल छै ई सब फाइनल नहि छै अखन अपन गेटअप मे नहि छै तऽ बस ई सब जे छै से तैयारी कऽ रहल छथिन केना केना हेतै आगे हमसब जे छै शीत बसंत कौआ हँसी कथी छलै हन हकली हाँ सदै कौआ हकनी और अल्लाह रुदल, शीत अल्लाह रुदल बसंत। शीत बसंत सबके तैयारी कऽ रहल छी ओकरे बनाबऽ के हमसब कोशिश करऽ जा रहल छी बहुत जल्दी अहाँके पेश हेता हैया जे छै से इहो छथिन एहिमे स्वामी सोनिया आहा टेलर देख रहल छी अपने सब ई सब टेलर छै अखन ई सब देखायल जेतै बीच बीच में हमारे बचनिया ओहो हो मानियो नयो ओहो हो हो पूरा भेपर लाइट में ढोरबा देखा रहल यऽ अहाँके सोनिया आ ललमुनिया भेपर लाइट में आबि चुकल यऽ हमारे देखियौ भेपर लाइट के सामने छथिन ललमुनिया आजू के दिन सोनालाल साक्षात छथिन मंत्री के रोल में भूख से बंद भऽ गेल कैमरा और लाइट चलि गेल हन जनरेटर के तेल खत्म भऽ गेलै फेर मिलब जखन जनरेटर में तेल भरा जेतै तऽ नया एपिसोड लऽ कऽ जय हिंद जय भारत जय हिंद जय हिंद जय हो।